साहित्यके सभगोटे सभ तरहक परिभाषा करै छथि। हम जे मानैत रहलहुँ हँ, साहित्य थिकै चारि गोटे इष्ट मित्र समान विचारवला बैसलहुँ आ अपनामे गपशप केलहुँ। एकरे नाम छलै उपनिषद। उप पासमे बैठो, आओ बैठो पासमे, ओहिसँ उपनिषदके विचार होइ छै। एहिना कवि लोकनि जे अपन रचना करै छलाह, इष्ट मित्रके सुनबै लए ओहिठाम बैसै छलाह। ओ भेल उपनिषद, ओ भेल गोष्ठी, ओकरे कहै छै साहित्य। साहित्य एक साहित्य एक जगह जुटल, इएह साहित्यके अर्थ थिक। ओकरा साकार रूपमे एहिठाम देखल, सब विचार अपन अपन रखलनि, सब अपन भाव व्यक्त केलनि, एक दोसरासँ प्रभावित भेलाह। इएह थिक ओकर मुख्य उद्देश्य। ताहिपर अहाँसभ चलै छी, बहुत दिन तक चलैत रहलहुँ आ सदा चलैत रही, ई हमर आशीर्वाद। एक बात भेल। आओर बात कहबामे तऽ हमरा बहुत संकोच होइए, तैयो कहै छी, साहित्यके अर्थ थिक लिटरेचर, अर्थात काव्य आओर शास्त्र, ई दुनूके मिला कऽ भेल साहित्य। जेना ई बैसल छथि शास्त्र, हम एहि जमाना कवियो छलहुँ, आब शास्त्रेटा छी। ई दुनूके जे मेल होइ छै तहन होइ छै साहित्य। हिनकर उपस्थितिसँ ओ शास्त्रके सेहो एहिमे उपस्थित भऽ गेल। हम अपनाके हम तऽ अर्पण वला छी। आओर एक बात आओर जे ई साहित्य जकरा कहै छियै, शास्त्र काव्य, तकरा यदि मेल नहि रहै, यदि शास्त्र छूटि जाय आ कवि एकटा रहि जाय, ई भऽ गेल मनोरंजन। तऽ एहि दिस जे चलि जाइ छै तऽ हमरा बुझि ओ मार्ग। ओकरा शास्त्रके कने फूट दऽ कऽ, शास्त्र भेलै ज्ञान, ई भेलै रस। आब ज्ञान ओकर गाइड होइ छै, लगाम होइ छै, ओकरा रास्ता देखबै छै। यदि ओ लगाम हटि गेलै तखन तऽ अहाँ जे देखै छी से बकै छी, देखै छी। बहुत कवितामे, आजुक कवितामे, हिन्दियो रहऽ, हम आनो भाषाके कविता पढ़ै छी, जे देखै छी से रटै छी, जे देखै छी से बजै छी। ई कविताके मूल अर्थ ई तऽ वर्णन भेल। तऽ ई वर्णनात्मक कविता जे छै बेसी आबि रहल। एकटा कहलियनि, हम ओहि कविताके निन्दा नहि कहै छी, अपन गौरव गान केलहुँ। गबैत गबैत बूढ़ भऽ गेलहुँ आइ जे आ गौरव जे छै ध्वस्ते होइत गेल। इएह तऽ देखै छी। अहाँ सब माफ करब, जतेक गौरव गबै छी ओ गौरव वहीं सभक विनाशक कारण है। एकाग्र भऽ गेलहुँ, हमही छी सबटा आ समस्त दुनिया दिस नहि देखब। इएह हमरा जे एक एक अध्यक्षीय उपदेश बुझी तऽ हम एके शब्दमे इएह कहब जे शास्त्रके आओर काव्यके पृथक नहि करी। अर्थात जे अपनाके कवि बनबऽ चाहै छी आ कि सिद्ध कवि मानै छी, तिनका शास्त्रसँ विरत रहब बहुत अहितकर हेतनि, कहियो नाम नहि रहतनि। तैँ ओ सब शास्त्रके देखै छै। आओर शास्त्रके अर्थ ई थिकै जे दूटा आँखि होइ छै। भगवानके कने गलती भऽ गेलै, एकटा 10 दिन आगू दिस, एकटा 10 दिन पाछू। तऽ ई भेलै कि जे दुनूटा आगू दिस देखा देलखिन, सब जे से आगू दिस तकैत रहता आ किछु गोटाके एहन अपवाद बनौलखिन जे हुनका पाछुएटा सुझैत रहथिन। आगू पाछू दुनू सुझै, एहि लए से भगवानके उचित आगू दिस, एकटा पाछू दिस रहथिन। तऽ हम देखै छी जे अतीत दिस तऽ घृणा भऽ गेल छै। केओ ओहि दिस ताकऽ नहि चाही। आओर ओ इतिहासके जनने, पृष्ठभूमिके जनने कविता ठाढ़े नहि भऽ सकै, कोनो विचार स्थापिते नहि भऽ सकै छै, कोनो समीक्षा भइए नहि सकै छै। एहि कारणे हम मानै छी जे दोसर शब्द, आधुनिक शब्द कहबै जे विद्वत्ता घटैत गेल अछि, शिक्षा नीचाँ दिस होइत गेल आ ओ ठकपनी भऽ गेल अछि, एकटा नाटक भऽ गेल अछि। अबै छलहुँ एहिठाम तऽ बड़का महल देखलियै, मन खूब सुनेबो केलियै। कविता रोया कबीर की छै, देख देख रो, हँ नहि, कबीर दास एकटा गीत लिखने छथि रोया कबीर, ओ देख कऽ हमरो आँखिमे नोर आबि गेल। इएह दिया कबीरा रोय, देख देख कबीरा रोया, देख कबीरा, वएह मन हमरा बड़ा ओहिठाम तऽ सोझे देखै छी ओ शिक्षाके स्थिति, तऽ वएह मन पड़ैए। तैँ जे से आर जे होइ से होइ, जे हमर धन छल वएह विद्या हमरा धन छल, तहीसँ हमरा लोकनि जे छै एखनो धरि विरक्त भेल जा रहल छी। शिक्षा कारण सरकारके दोष दियै कि जकर दोष दियै तकर दोष दियै, हम तऽ प्रवृत्तिके कहै छी कि अपो जे गीत सब लिखलनि से बड़ बढ़िआँ लागल, परन्तु ओकर जे आशय छलनि हुनका आन दिस देखियौ से आन दिस देखब तऽ बुझियौ अपनो नहि देखै छथिन। वर्तमान जे छै फ्री छनि, वर्तमान जीवित छथि, हमर जे जीवित दुनू बेटामे बड़ा कंट्रास्ट अछि। बहुत सङ्गे नहि रहै, एक सङ्गे भऽ गेल। आब